क्या हुआ भाभी? देवर जी। हाँ भाभी। मुझे पेट में थोड़ी थोड़ी दर्द कर रही है देवर जी। क्या आपको आपकी पेटों में मीठा मीठा दर्द हो रहा है? हाँ देवर जी। भाभी माँ, मुझे क्या करना होगा भाभी माँ? इस जंगल में कहीं भी कोई दवाई का उपलब्ध भी नहीं है। मैं जंगल में क्या कर सकता हूँ भाभी माँ? देवर जी, कोई टोला पड़ोसा में ढगरीन माँ, ढगरीन माँ होगा, उनको बुला कर ले आओ देवर जी। ए भाभी माँ, हाँ देवर मैं जी। अवश्य लाऊंगा। जल्दी जाओ। ए तोरे को रोना ये भाभी, आए घर से निकाली। हे घर बसनी कलिए एलिए, आहा महू जईबा डागरी ना दू। हाँ देवर जी जाओ। वरी भाभी माँ, आप इसी जंगल में यही पेड़ के नजदीक में आप थोड़ा देर आराम। अनीस, मैं तब तक चंपापुर नगर से डगरी माँ को अवश्य ही बुला के लाऊंगा। ठीक है देवर जी, जल्दी जाइए। और आइए इसी देवर भाभी के मिलन पर खुश होकर के आयुषी कुमारी, जो कि छोटी सी बच्ची है, आइए जिनके ओर से श्रद्धा के साथ 21 रुपया का पुरस्कार है। आइए भगवान से विनती करता हूँ कि उन बच्ची को विद्या की भंडार दे और उनके पूरे परिवार सकुशल शांतिमय रहे। तो मैं चलता हूँ यहाँ से डगरीन को बुलाने के लिए चंपापुर। मैं इस अवस्था में मैं अपने भाभी माँ को कभी नहीं छोड़ सकता हूँ। हे माँ दुर्गा, हे भगवान, आज मेरी भाभी माँ का इस जंगल में रक्षा करना। मैं डगरीन के पास जाता हूँ, मैं अवश्य डगरीन माँ को बुला के लाऊंगा। हे यहाँ मौसा आ जैते हो भैया जी, हे डागरी ना तू वारा हो जइबे, हे डागरी ना तू वारा हो जइबे, आ चली जइबे हो चंपा पुराना घर। मैं आ रहा हूँ भाभी, चल तारा पारा आ मरने हो भैया सा, हे चंपा पूरा नगारा हो जुमानाऊ, हे चंपा पूरा नगारा हो जुमानाऊ, यहाँ ला गई हो चंपा पूरा नगारा। डगरी माँ, ओ डगरी माँ, डगरी माँ, मैं दुखिया अभागा हूँ माँ। बुढ़िया के बोखार अरे। लागल छे। जब दुखिया छी तब मुखिया के दुआर पर जो ने हमरा दुआर पर भोरे भोर कथी लिए लिए की बात छिए? इसमें कोई मुखिया का काम नहीं है डगरी माँ। इंदिरा आवास दतो जो ने रे। हे डगरी माँ, ना जाने मैं एक भिखारी हूँ, मेरे पास तन पे बस्तर नहीं है, खाने के लिए अन्न नहीं है। मेरे भाभी माँ को जंगल में बालक पैदा होने वाला है। प्रणाम डगरी माँ। खूब खुश रह, खूब खुश रह। की बात छिए रे बाबू, किया कानै छी तू? डगरी माँ, अरे नुनू, मेरे पास बहुत बड़ा मजबूरी है, मैं इसीलिए आपके सामने रो रो के आ रहा हूँ, रो रहा हूँ डगरी माँ। की बात छिए, कत छो भाभी माँ तोहर? मेरे भाभी माँ जंगल में है, चलो ना आज मेरा मदद कर देना माँ। ठीक छे, चल जब सुबह सुबह एली त जेना फट छे, चल कत छे, चल जल्दी चल। चलो डगरी माँ। आय भाईजी हो चाली भेलियै बीजू बन जंगल बे होना। ओ भाईजी चाली भेलियै बीजू बन जंगल बे हो। चलो ना माँ। सखिया चाली भेलो हे बीजू बन जंगल बहिना हे ना। सखिया चाली भेलो हे बीजू बन जंगल बे होना। हे डगरी लहला गई बीजू बन जंगल में ना। डगरी लहला गई बीजू बन जंगल। डगरी माँ काचो काच रे। यही पैर की नजदीक देखो मेरी भाभी माँ है, जाकर देखो माँ। हमें जा छे तू एते रही है। ठीक है डगरी माँ। ठीक छे, तू अंदर नहीं अभी। कहना चाहे दुल्हीन, कहना चाहे बेचारी। एक माँ, एक माँ। रे नुनू रे, रे नुनू। हाँ डगरी माँ। अरे बच्चा तो पखा में सटल छोरे। क्या? एक माँ के भाई को की बुढ़िया के। क्या डगरी माँ बच्चे तो सही सलामत है ना? अरे सुनी ना, बच्चा तो सही सलामत छो। आई जंगल झाड़ छे सुनली, एठिन से जल्दी जो कोनो टोला पड़ोसा पर से आग के व्यवस्था कर। आग के अगवा पछुआ के डर छे, आग ले जल्दी जो। क्या बच्चे के लिए आग का व्यवस्था है? आग लाना पड़ेगा। आग नहीं लाबी तब जंगल छी, अगवा पछुआ के डर छे, जल्दी आग लगा जो। हे डगरी माँ हे दुल्हीन मैं ना जाने एक माँ, एक आपके ऊपर भाभी को छोड़ के जा रहा हूँ आग लाने के लिए माँ। जो नहीं तब तक हमें छियो नहीं छिना, जल्दी आ हे भागा ले मैं आ जाते हो भैया जी। हे बउआ छाता दुनिया हो जाते। हे बाबू छाता दुनिया हो जाते। चाली भेलई हो टोला न हो परोसबे। हे भागल में चललै बाबू सा। टोला ने हो परोसा चललो। हे टोला ने हो परोसा चललो। चली भेलियै हो टोला ने परोसबे ना की हो। बाप रे बाप, की कहब एतेक परसौती हम करबेलिए, एहन परसौती हम कहियो न करबेलिए। एक तो भिखमंगनी छे आ तगड़ा बेटा भेलै। हंसै छे तऽ लाल गिरे छे आ कानै छे तऽ मोती गिरे छे। हो मास्टर साहब एगे ई खूबी छे गे। ई खूबी छे। अगर एकरा छोड़ि दै छियै जंगल में तऽ भए सकै छै बच्चा के मारि तारि देतै। से नहि, हमरा कलवा वाली के 7 गो बेटिए टा छै। के छियो कहरा वाली गे? कलवा वाली हमरे पड़ोसनी छियै। तोहर सखी छियो गे? हाँ सखी छियै। अच्छा। पूरा राति में एगो नकचिपी छोरी भेलै बुझल। हाँ ई छोरा दए देबै आ ओ नकचिपी बदरा लए के एकरा के दए देबै जंगल में। ओ फेर बदल करबी ने गे? तब नहि करबै तब एहन सुंदर बच्चा केना रहतै अछि ना। अच्छा अच्छा। ऐ बहिना हे चाली हे भेलौ सखी के दुआरिया हे ना। सखिया चाली भेलौ हे सखी के दुआरिया हे ना। सखिया चाली भेलियै हे सखिया दू हरियो हे ना। बहिना चाली भेलियै हे सखिया दू हरियो हे ना। ऐ बहिना चुमी गेलो हे आजू दिनमा हालत गेलो हे ना। सखिया चुमी गेलो हे सखी के दुआरिया हे ना। सखिया जुम